Today I wish to record a Maithili poem with an English translation for the benefit of the listeners, and I begin with the English translation followed by the Maithili original. The title is Read My Body, Hamar Sharir Padhu. Is a poem which was written as I was traveling from Mysore to Shimoga. You said you wish to read me. Come and read me, read my body. There is this fragrance of jasmine in the hair I sport. Can't you see the hills I'm carrying on my shoulders? Your monkeys are always looking for medicines. They look for plants, bushes, and shrubs. As you look below, the art critic will tell you, sure, you can see the temple below. There's no sanctum sanctorum, no flags or masks flying high. It has only a few lines of poems inscribed on the forehead. Do you see the brows that make the gestures a form of art? If you wish, you could ask for a Kathakali that my mask will play for you, asking you a few obscene questions. But you've chosen to come down further and look into the lakes around which fly lashes. Here you are, trapped in the mirror eternal. The image impressions all go down to sit on a mind tree. Memory, memory, screams the taming lions. You could remain on their borders, collecting sorrows of yesteryears, or place it in the inner courtyard of inside. The cornea flashes, as if it remembers your touch of the moist lips that brought it dangerously close. You could still leave them and travel down south, where you would find the nostrils shivering in expectations and amazement, the nose posing as if nothing has happened between you and me, and the cheek trying to remain as placid as water in the lake. They promise they won't blush as ever. But don't forget the ears that are waiting to hear the magic of your voice, where you mix the choicest tunes of the countryside with words of classical armors. If you wish to enter into the ears, you'll find the poles around which diamonds sparkle and the golden turf demanding to know your identity. You could still enter the hall to see a wide stage with a giant screen that has heard the best of words spoken of the poets of yesteryears, earlier times. You could leave a praise or two or false promise, if you wish, for my body to be happy about, as it gets ready to consume the choicest of adjectives. Here you have my mouth slit wide open, as if it would want to say what you always wanted to hear. Hear my teeth chattering a name again and again and again, and my tongue which tastes, tickles, or gets tucked about, the soft palate that moves onto the hard palate, and my alveoli. All of them are waiting for you to read my body and recite the morning chants to awaken you. This was written in 2011. Now the Maithili version. अहाँ कहलहुँ हमरा पढ़ऽ चाहै छी, आउ पढ़ू ने हमर शरीर। एते अहाँके पहिने भेटत पारिजातक सुगंध, हवामे उड़ैत हमर केशसँ आओत चमेली केर बास। अहाँ देखने रहल छी ओहि पहाड़केँ जेकरा हम कन्हा पर ढोबैत जा रहल छी। अहाँ तऽ जनिते छी अहाँक बानर सब एतहि आबै छै औषधि केर खोजमे। ओ सब खोजैत अछि सब ठाम, सबटा गाछ बिरिछ झाड़ियोमे। आ कनेक नीचा देखब तऽ शिल्प विशेषज्ञ अहाँके कहता, देखै नहि छी नीचा कपार छै मन्दिर जकाँ, मुदा नहि छै ताहिमे पूजाके मूर्ति कोनो गर्भगृहमे, आ नहि छै छत पर फहराबैत पताका या मुखौटा कोनो। मात्र खोधल लिखल अछि कएटा पाँति प्रेम कविताक, जकरा माथ पर शिलालेख जकाँ आँकल गेल अछि। अहाँ की देख रहल छी? ओहि दुनू भौं दिस जे मिलके एकटा सांकेतिक भाषा गढ़ि लेने अछि, शिल्पित प्रकाश जकाँ। चाही तऽ अहाँ ओकरासँ एकटा कथकली देखैके दावा कऽ सकै छी, आ हमर मुखौटा सहजे अहाँके नाचिके देखाओत आ पुछबो करत कएटा अश्लील प्रश्न। मुदा तावत अहाँ आर नीचाँ चलि गेल छी आओर देख रहल छी अक्षी पल्लवक आओर ठाढ़मे एकटा पोखरि दिस। आब देखू ने, एतऽ आबिके अहाँ फँसि गेल छी एकटा आईना लग। एतऽ सबटा छाया छवि धारणा जाके बैसत मानस वृक्ष के डारी पर। स्मृति स्मरणिका कतऽ गेलहुँ अहाँ? पुकारे छै पोस मानल प्रेमी सिंह सबटा। चाही तऽ अहाँ रहि सकै छी सीमा पर, चौखटि पर ओहिना संधान करैत, जोगाड़ करैत पुरनका युगक जतेक दुख दुर्दशाक खिस्सा, आ नहि तऽ राखि सकै छी तकरा अन्तरक भीतरी आङनमे नुका के। आँखिक भीतरी भाग मानू जागि उठै छै, लागै छै जेना ओ चिन्है हैत अहाँक स्पर्श, ओकरा मोन पड़ै हैत अहाँक भीजल ठोरक चुभन जे भरिसक आबि गेल छल ओकर मुँहक एते पास। चाही तऽ अहाँ ओहि सबटाके छोड़ि सकै छलहुँ आ उतरि सकै छलहुँ आर दक्षिण दिस नीचाँ, जतऽ अहाँके भेटत नासा रंध्र दुनू जे काँपि रहल छल कोनो अज्ञात घटनाक आशा आशंका लए, कने विस्फारित सेहो। आ नाक हमर एहन भाव देखा रहल अइ जेना ओ किछु बुझिते नहि हो जे असलमे हमर दुनू बीच की भेल छल। आ गाल हमर प्रयास करैत भरपूर शान्त रहबाक, पोखरिक पानि जकाँ जे सप्पत खाओल अछि जे किछुओ हुए ओ लाजे नहि होइत रक्तिम लाल। मुदा बिसरब नहि ओहि दूटा श्रवणेन्द्रियकेँ जे कतेको युगसँ प्रतीक्षामे अछि अहाँके गला केर, अहाँके स्वर केर, ओहि जादुई अनुभूति ले जतऽ अहाँ मिला दै छी ग्रामीण सुर लयकेँ शास्त्रीय गायनक आलाप सङ्गे। अहाँ जँ घुसय चाहै छी हमर कानक भीतर घुसि सकै छी, मुदा ओतय भेटत दूटा खम्भा जाहिसँ लटकैत दिखाई देत चमकैत हीरक राजी, एकटा सोनाक पातसँ मढ़ल जे पूछि रहल छल अहाँक परिचय। के छी अहाँ? एखनो अहाँ घुसि सकै छी ओहि बड़कीटा हॉलमे जतय अहाँके लखा देत एकटा ऊँच मंच जे सुनने अछि विगत युगक श्रेष्ठ कवि लोकनिक कविता वाचन। चाही तऽ अहूँ बाजि सकैत छलहुँ दू एकटा प्रशंसाके शब्द, अथवा कऽ सकैत छलहुँ कोनो मिथ्या प्रतिश्रुति जाहिसँ भऽ सकैत छल शरीर हमर बड़ प्रसन्न। एना जे लागि रहल छल आब ओ तैयार छल दुनियाके चुनिंदा विशेषणसँ अपनाके सजाबऽ लए। आब लिअ, एते हमर मुँह छै खुजल पूर्ण रूपे अहीं लेल, जेना ओ अभ्यास कऽ रहल हो कि वएह सबटा शब्द बजबाक किछु अहाँ सुनय चाहैत छलहुँ, से सबटा शब्द बजबाक जे अहाँ सुनय चाहैत छलहुँ। देखू ने, इएह हमर दाँत अछि सबटा जपैत ककरो नाम बेर बेर कतेको बेर अथक प्रयासेँ, आ हमर जीभ जे सुवास लऽ रहल अछि, सुवाद लऽ रहल अछि, चाटि चूसि रहल अछि कतेको ध्वनिमे ओझरायल। हमर मुँहके तालू जे धाबि रहल अछि मूर्धा दिस आ छटपटबैत हमर दाँतक पछिलका उपत्यका। एकरामे सँ सब केओ प्रतीक्षा कऽ रहल अछि शरीर पढ़त आ करत समवेत प्रभाती मंत्रोच्चारण मात्र अहीँके जगबै लेल।